आहा त हम के छे बाबूजी? इसके बारे में हम बतेबे नहीं किए आपको। आया माया आया माया ई कौन? ये हमारे घर के जो है बड़की पुतोह हुआ। हाँ ई कोन भाषा बजै छी? आ बाबूजी के छ? देख नहीं रहल छै के छै? हैं गेदा गेदा माला टोपी पहने छथिन, के बात छै? अहाँ के साउस लागत, गोर लागियो, गोर लागियो पहिले। हाँ पगला गेलखिन ना बाबूजी, पगला गेलखिन। हां ई हमरा सास केना लगतै? केना नहीं लगतै? हम बियाह क गेले त सास लागत नहीं। गे my गे my, हिन शादी क लेलखिन। हां गेदा एक देख गेल छले चुना लाला लड़की देखे, अपने बियाह क लेलखिन। आया मैं आया मैं इसको पत्नी। हां ये मेरी पत्नी है, मैं इसका पति हूँ। हां बुढ़वा सठिया गेले बुढ़वा, मैं इसका हस्बैंड हूँ। हां ई चचरी पर जाय वाला बुढ़वा कचरी खाय के मन करे बुढ़ारी में। ई गांव घर के लोग सुनते त की करता? हां काहे नहीं खाएंगे कचरी, काहे नहीं खाएंगे? तुमको सब दिन क्या खाना में अच्छा लगता है? हमरा खाना में दाल भात अच्छा लगे छी। आय लगता है ना सब दिन दाल भात? तो हमको भी जो है अच्छा लगता है। अब जो है नमकी कनिया त्या द्वारा का सब बियाह क लिए हैं, बुझी? सठिया गेलखिन ना, बेटा कुमार बार घर में पड़ल छै आ अपने बियाह करेला सोचे छथिन। ना गेलखिन चुनल के कन्या देखेला खोजेला आ अपने बियाह क लेलखिन। उसको हम क्या खोजेंगे? वो तो अखनी जोर जुआन है, 20 गो करेगा, लेकिन हम जो है बूढ़ ठहर के मेरा शरीर है, कब आए रहेंगे कल नहीं रहेंगे। हे भगवान, हम की करू से किछ नहीं पता चलैया। कुमार बार बेटा छै शादी बियाह क के निफर जेती से नहीं, आ अपने बियाह शादी क के लिया लैया। खिस्सा छोड़िए आ जल्दी आरती का जो है थाली सजाइए, हमरा बहू के आरती उतारिए। हम चूल्ही में नहीं जोड़ देबै जे आरती देखबै। हां जा देथिन लड़की नहीं चुना लड़का से बियाह। है है कैसी बात करती है? आय तुमको निकाल देंगे घर से बाहर। हमरा निकाल मेरा है, हमरे बहू के निकाल रही है तुम। अरे चले जाइया तैया, अब हमर सब के शादी में हमर सब के बूढ़ से रहलखिन जाके दूरा पर बैठथिन ना माय लगे खेल नहीं होगा। ए ये आरती नहीं उतारेगा। चलो देखते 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 केना जाय छै मनाते हम तुम आदमी। हे बाबूजी हमरा घर में के जाय छै? हां हां आप ये घर हुआ हम लोगों का। अब तुम बुढ़वा सठिया गेल या ई बुढ़ारी में बियाह क के जल्दी आले देखता। हम कहले कि चुना लाला के लड़की देखे गेले से नहीं, अपने बियाह क के चले। हे भगवान कैसन बुढ़वा है, बड़े सुंदर मुंह कान बना देली, हीरो लागे छी। लेकिन कहलो की जल्दी सन कुर्ता पजामा लाओ, लाओ जल्दी कुर्ता पजामा। बाबू हमरा ला गेल छै ना लड़की खोजे ला। लड़की ल के एते या पट सिन हम बियाह क लेबै। बाबूजी यहां ला लड़की खोजे ला नहीं गेलिया, अपने बस सोहाग रात मनावे गेलिया। सोहाग रात दोस्त की बाज रहल तोर भौजी रे? ये एकर दिमाग दिमाग सठिया गेले दोस्त रे, एकर दिमाग दिमाग सठिया गेल। हैया बौआ हम आइए यहां हमरा देख के जरै छी। हे भगवान, आइए अहां के सामने में ने गेले बाबू कहल के हम जाय छो लड़की देखने आबै छौ, अगर बात विचार बन जेतै त लड़की से त ठीक छै, आ नहीं बनतै त पाइ द क अपना जेबी से आ लड़की के लइए के नेने अबो। अहां के बाबू जते बोले ओते करैया। आ गेल छला हला लड़की देखैला, मगर वो लड़की के लेके आयल अपने से बियाह क के दोस्त अब पार्टी दिए पड़तो। अब लड़की लगा तोहर बाबू एलो, तोहर बियाह हेबे हेतो, सबसे पहले दोस्त हमरा पार्टी द दिया। ओने पगला गेलियै या अकरा लागी लड़की लेके नहीं एले हन बुढ़वा, अपने बियाह क के एले ना केते माना करे छोरी के लेके घर में घुस। अपने बियाह क के एले? हां दोस्त रे ई की बाज रहलो रे तोहर भौजी? भाई ई त हमरो बात समझ में नहीं आबै। कन देखी जा दोस्त, घर खोला कर, घर खोला। कत है ये भौजी? या घर में छै, ये घर में घर खोला कर। बजा नरवा काका, ओ नरवा काका। आ कौन है रे? ए खोला, ए खोला ना। रुको हम खोलते हैं, अखने खोलते हैं, जल्दी खोला। कौन है रे? चट्टा कहीं का स्टॉप कर दिया, स्टॉप कर दिया। मार स्टॉप त तू हमरा कह देलहा। लड़की कहां है? लड़की कहां है? ओकरा से हम बियाह प्रिय कहां है? प्रिय ए वो लड़की नहीं तोहर मैं भेला। आया भैया क्या हुआ? यार अरे बाप रे बाप, कितने सुंदर लड़की खोज के हमरा ला बाबू आनलक। क्या वाला बड़ा एकदम दोस्त झकास हो। लेकिन चले दोस्त आओ ना, आओ ना, आओ ना। हम अहाँ के सिया लागब। रे छोटा तू जुग में भूर तू क्या कर रहल छी? ई तोर मैं लगताव। जुग में भूरू ने कर छै, जुग में भूर त हिन करे छै। है ने आकरे से बियाह के चुना लड़की। हां सब जुग में भूर करे छै। आपको कहां से, आपके कहां से हैं? मैं बियाह का गला यहां जकरा बेटी पुतोह रहतै घर में। लेकिन चुना चुना लाल दोस्त ला जे लड़की खोज के आल एकदम झक्कास ब्यूटीफुल। अखनी त तू भांगे बौआ रहल छे। भांगे में रे चुना लाल ला नहीं, हम अपना ले लेलिए हन बियाह क क। तो बाप के यलुआ ई की बात बाज रहल था तू? ई की बात बाज रहल था? रे सही बात कह रहल था। बेटा जर जुआन कुमार निठल्ला पड़ल छै आ तू अपना बियाह के बारे में सोचे छ। बौआ हे तू जर जुआन छ क 20 गो घाटा के तो 20 गो घाटा के जेतौ बुझली। अब हम त जे जाय वाला छी भगवान ऊपर आइ छी आ काल्हि नहीं रहब, तें दुआरे सब सकल कऽ लेलियन सुख करे खातिर। तोरा सबके कहै छलियौ हैं त सेवा सत्कार नहीं कहै छल का, पुतौ के कहै छली त जे गरम गरम रोटी बना के दै छल, सेवा नहीं कहै छल। आ तै दुआरे का कह एते दिन से दोसर बाबू बड़का बड़की भ जेतौ, बेटा कुमार रहतै या बाप बियाह करतै। ठीक है त कहे हो अरे गांव समाज के लोग सुनतै त की कहता, थू थू तोरे करता ना। कथी के थू थू करते, कथी के थू थू करते? ई उमर तोरा बियाह करे के। हां दया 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 ई कौन? ई कौन भाषा बजे है दोस्त रे? तो अपन भाषा बाज रहल छै। अपन भाषा? हां कौन देश के है? को कोन वाले को? हाय हां अरे भाई बाप का यलुआ ने तन हमरा जका बाजना तू भाई। ई कहल के नहीं बात बुझलही की? तो नाम की भाईओ? हमर नाम की भेलो? हां हमर नाम चुना लाल भेलै। हां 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 तू हमर बहु बनबी ना? हमर बहु बनबी ना तू? ई कहल के तोरा जे हमर बेटा छियै यहाँ से कहि रहल है। से थोड़ी कहल के अपना भाषा में कहल के नहीं, हमर दोस्त के हमरा दोस्त के कन्या बनते। चल दोस्त बियाह करा दे। अरे उ सब छोड़ नहीं बुढ़वा बात बनते त सुनल चाचा के बोला लाओ जा वह फैसला करती। हां दोस्त एक बार बात करियो। नहीं दोस्त लड़की से हम बात नहीं दोस्त हमर बाप सठिया गेलै बुढ़ारी में, अकर दिमाग घसक गेल है एकरा पर तुम्हारा घसक गया है। ए दोस्त झगड़ा नहीं कर तू बात नहीं। हां बेटा में झगड़ा भ जेतौ। ए बुढ़वा कोना खातिर का कथे देखि त देखि हाय आ त बेटा ए भौजी खून बकरा दे पूरा छोड़बा नहीं हम। हाय हाय एक बार भाषा बजियो त हां जे बजै छलियै आया मैया आया मैया आया मैया के आया मैया आया मैया मैं सुंदर कह छु छु ना तू कनी सुंदर छी। नहीं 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 एकरा छोड़बै ने दोस्त, हम अखन के अखन जाइ छियै पंचायती बैसबै। हां हां जो बैठा जाइ छियै चुना लाल सरपंच के बजेला। हां दोस्त जल्दी बजा के ला, अबे हम तोर घर वाली के देखै छियो। ठीक है हाल के केनु से आ पैर काका तू बैठा तू बैठा, तोहर घर वाली जे है की ककर है से फैसला कर जेते। ये तो मेरा बहू के साथ ना बैठेंगे, हां अकेला कैसे बैठेंगे हम? बैठो डार्लिंग। बुढ़वा त बुढ़वा छौरियो सठिया बुझियो ये भौजी ए बुढ़वा से केना बियाह कर लेके देखियो त।